भैया, बाप रे बाप, हम तो नहीं रह पाएंगे। ऐसा गांव है मूर्ख गवार का, बाप रे कुछ ही नहीं दी। कैसे आप रहती है इसको? गे झुलबिलिया, हम की करिए? जीजाजी तोहर रहै छलै दिल्ली में तऽ हमहूँ रहै छलियै। आब उ रहऽ लगलै गाँव में तऽ हम गाँवे में ने रहबै गे। लेकिन दीदी मैं यहाँ नहीं रह पाऊंगी, मुझे यहाँ थोड़ा भी अच्छा नहीं लगता। यहाँ गांव का सोसाइटी इतना खराब है, बहुत खराब हमको लगता है, हम नहीं रह पाएंगे यहाँ। गे हमरो नहीं नीक लागैया, लेकिन की करबै, आब शादी भऽ गेलै तऽ आब तऽ जे छै हमरा रहैये पड़ै छै ने। क्यों नहीं बोलते हैं आप जीजाजी को, जो हमको भी दिल्ली ले चलिए वही रहिएगा। गे थोड़े दिन रखलकै मात्र 2 महीना, तब कहलकै कि जाओ अहाँ जे छै गाँव में रहू गो, किया तऽ खेती बाड़ी छै, फिर घर के जे काम धंधा छै, फिर या गाय सब छै तऽ के देखतै गे? और यहाँ गोबर उबर ऐसे ही गंदा सब पड़ा रहता है, बाहर झोपड़ी उपड़ी हमको देखो तो थोड़ा भी अच्छा नहीं लगता, हम नहीं रह पाएंगे दीदी। यहाँ तो बच्चा सबको देखते हैं पढ़ने में नहीं जाता है, अब बड़ा बड़ा लड़का सब बैठ के लफड़बाजी करता रहता है। दीदी यहाँ का बहुत स्थिति खराब है। हाँ तो की नहीं रहो। करेगा, मजबूरी छै ने गे। बाप रे बाप, हर दम देखते हैं कि लड़कियों सबके पीछे पड़ा रहता है, जैसा नॉलेज ही नहीं है किसी के पास। हाँ से तो छै। बहुत लफड़ा दिख रहे सब यहाँ, उचक्का सब रहता है। दीदी आप कैसे रहती है यहाँ? अब बच्चे सबको देखते हैं स्कूल नहीं जाता है, सब इधर से इधर से उधर करता रहता है। हाँ से तो छै। हम तो नहीं रह पाएंगे। की सब पूजा तऽ बीत गेलै। हाँ। हैं, की समझलियै, कुछ होतै कि नहि होतै, एना जे ठेकते रहब तऽ ठेकते रहब कथी, सबहक जिम्मेवारी हम लेने छियै। नहि नहि, ई तऽ गलत बात कहै छी अहाँ। नहि एहन बात रे बोलबा हैं? तऽ सब बात बड़ गलत तेज है। एगो बात बुझली हँ? हाँ। रामफलवा भैया नहि छलौ? अरे बाप। होटल वाला? हाँ, ए, ओकर सायर जे है हाँ, हमहूँ देखलियै काल्हि। भेलौर रहै। कतऽ? भेलौर। हाँ। ओ कहलकै जे हमर सायर पटना रहे। पटना में छलै ने, हाँ। आ ओतऽ से एलै, चलि हाँ। गेलै बड़का पढ़ाई करेला। आ देखबी जे आ उ जींस पैंट टी शर्ट अच्छा समाजे लगैने हौ, बाप रे बाप, देख के तऽ हीरोइन लगे। काल्हि तोरे से देखलियै, होतौ, हाँ, बड़ नीक। तोरे से होतौ भोलबा। हाँ, हाँ। इहो कुछ कऽ सकै छै ओकरा। हाँ। ठीक है। हाँ हाँ, तऽ बुझेबे नहि करो। हमरा तऽ ताजुब लगे उ रामफलवा भैया जे है, ओकर सायर केना एते सुन्दर भऽ गेलै रे। बाहर रहते तऽ सुन्दर नहि रहते, स्वाभाविक है ने रे। है तऽ कनिया एहन है कहाँ? कनिया नहि से एहन तऽ कहाँ? भौजी नहि हो, हम देखने छियै। भौजी ठीक है। हमर हमरा तऽ ककरो अंगना घुसि गेलौ ने। हाँ, तू तऽ सब जगह फेरल छै ने। हम तऽ ककरो अंगना घुसि तोरा तऽ सबके लाइसेंस मिलले हौ। देखलियै नहि ओहन कोनो खास। केकरा? एकरे रामफल भैया कनिया के। ए, ओकर सायर के जे देखबी तऽ आँखे फटि जेतौ तोहर। देखलही हँ? तऽ पूरा दूधे छै भैया। तऽ? चल ना देख, भोला चल ना। चल ना देखै छी। देखबी ने हाँ। तऽ तू की कहै छै, चित्ते गिर जेबी, बेहोश भऽ जेबी। बाप रे। देखबी तऽ। ओकरा पटिएबी केना? तऽ तोरे बुते भऽ सकतौ तोरे ने। बुते होतौ, तोरा लग गेलियौ गुरुजी कथी लए रहै छै गाँव में? रे, सीख चढ़ा कऽ तान मारै छै रे। नहि रे भोलबा, बाते नहि बुझै छै। अरे हाँ। तऽ ओ ककरो तोरा सब बुते ने देखलियै तऽ भाइ पटिएबता ने। काल्हि देखलियै दूगो छोरा छेड़लकै, हाँ। खूब मारि मारलकै। हाँ। बुझली, ताहि दुआरे तोरा लग गेलियौ रह। तू गुरु छी ने, केना चोती तऽ मने खेत खा जोल आ मारि खा। नहि रे भोला, तू बाते नहि बुझै छी कोनो तऽ। अच्छा चल, ठीक छै, तोरे बुते होबे करतै। तोरे चल। बुते होतौ। देखेबो ओहि चश्मा के कमाल। हाँ, बुझलियै ने? बुझै छी ने तू, तू केहन अरे केहन एहि चश्मा के आगा बड़का बड़का सरेंडर भऽ जाए। केना? हाँ। देखेबो ने, चल जैसे ने। गुरु है तब देखबै। आइ तऽ देखी लेबै। तखन ने हाँ, हाँ। बुझबही। की भोला है नहि से भोलबा ऐसे सुन फेरल। पे मारैत रहै गाँव में। हाँ। तोरा लग जो लाठी छलो से खाली हमरा लेने आबे। लाठी? हाँ। अच्छा ठीक है, चल ना तब लऽ देखेबो। लेबै। चल ना। हाँ। साथे में लऽ। कतऽ ले। हाँ। आब देखेबो। डंटो बड़ी सॉलिड मिलल या। ये लाठी आ एक नंबर। चश्मा हाँ। आ भोलवा के कलाकारी। एकदम एकदम। हाँ गे, तू चलिए तऽ जल्दी तोरा खा के सो जाएंगे। तोरा चले के ओते अभ्यास नहि ने छौ तऽ थकबे करबी ने। चल दूर तक चल दोस्त। हाँ। चलिए एम्हरे गेलियै ने? हाँ, एम्हरे। सुन एम्हर। हाँ, बाजार गेलै है। तू दुनू एम्हरे रहि जो। एला तोलिया ला। हाँ, ले। बाजार गेलै है, बुझली? तोलिया देला ने? हाँ। आब देखेबो। हाँ। तू दुनू खाली नुका के देखे रहे। हम छोड़ा। बुझली? हाँ। आ अगर ओहन कोनो सिचुएशन बने कि ने, हाँ। मारपीट वाला, हाँ। तऽ दौड़िया हमरा घींच के लऽ के भागि जइहा। ठीक ठीक ठीक। हाँ। हाँ। बुझलै? हाँ हाँ, तऽ हम बचा लेब तोरा भोलबा, डर नहि ने। ठीक है। हाँ। डर होइ रहे रे। हाँ। ए, तोरा मारि देतौ। तोरा मारि देतौ। समगिर जा मारि खेने छी? के नहि हैं? मारतौ, हम कहै छियौ ने, हाँ, सुन, रो। हम सब छियौ ने पीछे से। समगिर जा मारि जहिया खेबै तहिया बुझ गेलै। हाँ, हाँ। हम अथी जकाँ लगै छै ने सूरदास? पूरा हाँ, सूरदास एक लगै छी तू। कनि एना करिहेन, ओहि ला- धऽ कनि दी, एना हाँ, ना हाँ। करी, एना ना करी, ओ करबै चले काल में, एखन लगै छै हाँ, ने। पूरा सूरदास लगै छै तऽ ए, एकदम आ मैचिंगो लगै करियौ, करी के बाद कुर्ता, करी के बाद चश्मा, ठीक। पूरा अन्हरे छै। चल। हाँ, ठीक, हम जब जाइ छियौ की? हाँ, चल, भगवान कराए हमर सकल मनोरथ पूरा हुआ। मार नहि खिया खाली। एम्हरे तऽ गेलियै। गे इएह छै ने आम के पेड़ गे, देखै छी कते नीक जे छै से इएह बगीचा सब। चल बेटा भोला, तैयार भऽ जो। ई सब आम जे छै से फड़ै छै, एते मीठा मीठा आम लगै छै। मीठा आम छै गे। के है? के दीदी जा, ये क्या बदतमीजी है, ऐसे क्यों कर रहे हो तुम? के छी अपने सब? आइ के छी अहाँ यार? कौन है, कौन अरे ऐसे कर रहे हम हो? हम तब सूरदास छी। तो हाथ ऐसे क्यों कर रहे हो? ओ रे भाई, तो हम Sorry, हाथे sorry, लगन sorry. देखबै Sorry, नहीं sorry. तो हम तो पोलो तल में टकरा जाब ने। हमको नहीं पता था, नहीं नहीं छै पता गे, था, नहीं सूरदास पता था। छै ने। के छी पकड़िए, अपने? पकड़िए। लिअ एना के पकड़ू आ जाय। मेरी दीदी है। हाँ? हम के लोग के रामफलवा कन्या? हाँ हाँ, हम छी हाँ। अहाँ के भैया के कन्या। अब भौजी ठीक छी अहाँ? हाँ ठीक छी। अहाँ के छी सूरदास? हाँ रे, हम भोलबा। अच्छा, भोलबा सूरदास। अच्छा। देखी गई, छोटका में हम बचे रही तऽ कते अबै छलियै ग। हाँ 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 बौआ, आब अहाँ के हम चिन्ह गेलहुँ गे। आ, ई के है? ई दीदी। ई हमर बहिन छियै। आँय? दीदी, बड़ नहीं नीक बुझाइत देखता है हैत। ना। इसे अपना घर ले चलो। हाँ ठीक छै तऽ। हाँ वहाँ पे इसको बौआ रखेंगे। खाना आर खेलियै हन? बाप रे, कैसे कहाँ खाता होगा खेलिएगा? दीदी, कैसे खाता चल होगा? गे, चल जे छै से। नहीं हे देखता बाप, है। हमरा सबके तऽ भगवाने है। चलिए चलिए। हाँ, हमरा सबके चल भगवान गे, ओने से पकड़ ले दाई गे, पकड़ ले, कतौ गिर आर जैते। ले, पकड़ ले, ले। पकड़ ले। दीदी खाना भी खिला देंगे आ सब कुछ करेंगे। हाँ, कौन चल। देखता होगा इसको? चल दीदी बेटा भोला। एना अहाँ किला टोय छियै? आ गिर पड़ब भौजी तऽ। हाँ डर लगता आ, एना होगा एना दीदी। पकड़ू तऽ ई लाठी के नी पकड़ू तऽ। या है? हाँ एना रो। हाँ। गे बुलबुलिया अगे की करबी रे गे सूरदास? हमको भी बहुत दया लगता। हाँ आँखि नहि छै। चल ल चल घर, आ कनि खिया पिया के आराम करा देबै। हाँ, हम हमको तो वही बोल रहे हैं दीदी, चलिए ले चलिए। हाँ हाँ चल बेटा भोला, आब बुझाउ पटिया जेतौ। ओए ई छौड़ा सब कहै छलै ककरो हाथे नहि लगै छलै। रे भाई, भोलबा के कलाकारी देखबे नहि केलियै। बा बेटा सूरदास मिलके मजा मारि ले। भौजी। हाँ बौआ। कतऽ गेली? गिरो पड़ब हम एना में। यही हम लोग हैं, नहीं, यही हम नहीं। लोग हैं। आ, लाठी पकड़ लिअ ना। हाँ चलू ले ल। चलो, ले चलो हाँ, दीदी, हाँ। चलो चलो। चलू चलू बौआ, पकड़ ठीक से लिअ। चलू। हाँ चलू, पकड़ पकड़ लिअ कनि जाते का। हाँ ठीक से चलू बौआ। चलू ना, कथी है? चलू। गेट है, गेट है। आ, गिरल पड़ब एना में। नहीं नहीं नहीं, अहाँ ठीक से चलिए, ठीक से चलिए दीदी। की जोर से करबै? पकड़ लीजिए। हाँ बौआ। हाँ। हैया हैया लाठी आ। कतऽ है लाठ? देखियौ। यहाँ यहाँ ये पकड़। हाँ, हाँ, हाँ। दाइ ठीक से चौकी पर बैठे हैं, ठीक छै? ठीक। आ हम आबै छै, हटि कऽ नहि जइहो, नहि तऽ कहूँ गिर आर पड़तै। हम आबै छै तऽ हम भौजी। हाँ जाओ बेटा जी बा अहाँके। हम आबै छी चलो, तुरंते चलो, बौआ। चलो, चलो चलो। चलो हमरा एगो कतऽ है? यही है, यही है, आओ ना, बैठो ना। भगवान तो यहाँ बैठो, हम कुर्सी लाते हैं। नहि नहि, छोड़ि दियौ, कते करब हम। सूरदास गिरो तिर पड़ब, एते बैठ रहै छी। ठीक है, ठीक है, बैठो। बैठो, हाँ हम भगवान हैं? अहूँके नीक घर बर दिया। ठीक है, ठीक है, बैठो बैठो, हम जा रहे हैं थोड़ा कपड़ा चेंज करने। हाँ, हाँ, हम जाओ। गए हैं। जाओ। ठीक है, बैठो, आ रही है मेरी दीदी। भोला या बहने बेटा खूब सटला ह तू। आ तब कहै छलै छौड़ा सब पटियाइते ने रे, केहन केहन के तऽ पटिया लै छियै तऽ गप मुठियबो पड़े तब पटियाइ है। कहलकै जे खाली सुनै नहि। कतऽ गेलै भौजियो? तऽ नहिए अबै। फेर चश्मा पहिन लै छै।